नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआका। नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तो फटाफट अंदाज में शुरू करे छी संवाद पच्चीसी। बीजेपी के स्थापना दिवस पर समस्तीपुर पहुंचालैत नित्यानंद राय, कहलैत बिहार में पूर्ण बहुमत के साथ बनत एनडीए के सरकार। 7 अप्रैल का फेर बिहार आबि रहल छथि राहुल गांधी। 4 महीना में ई तेसर बेर एता। बेगूसराय में 2 घंटा रुकता राहुल गांधी। पलायन रोको नौकरी दो पदयात्रा में पहुंचता। 15 अगस्त से पटना में चलि सकैत अछि मेट्रो। दरभंगा मेट्रो के लऽ कऽ समीक्षा बैठक। राजद मुख्यमंत्री नीतीश कुमार के बतेलथि गिरगिट, कहलथि रंग बदले में नीतीश कुमार के जोड़ा नहीं। दरभंगा मैसूर के बीच चलत मैसूर साप्ताहिक स्पेशल ट्रेन। समर सीजन के दौरान यात्री के सुगम बनावे के लेल दरभंगा मैसूर के बीच दक्षिण पश्चिम रेलवे के द्वारा स्पेशल ट्रेन चलावे के निर्णय लेल गेल। मधुबनी में भाजपा जिला कार्यालय में धूमधाम से मनायल गेल स्थापना दिवस समारोह। कार्यकर्ता में देखल गेल उत्साह। बिहार में देखल गेल गंगा जमुना तहजीब। रामनवमी पर निकलल गेल भव्य शोभा यात्रा। हिंदू युवा मस्जिद के सुरक्षा के लेल बनेलक मानव श्रृंखला। हैदराबाद के लगातार 4 बेर हरेलक गुजरात, 7 विकेट से हरेलक। कप्तान गिरी के फैक्ट्री सिराज 4 विकेट झटकलक। की बुखार से बचबै के लेल सब शनि दिन लागत संध्या चौपा। मुजफ्फरपुर डीएम सुबोध कुमार सेन केलथि शुभारंभ। मुजफ्फरपुर में रामनवमी जुलूस में मुस्लिम केलक स्वागत, कहलक भगवान राम जतेक अहाँ सबके अछि ओतबे मुसलमान के। जुलूस में दिखायल छावा। बेगूसराय में बीजेपी नेता के बेटी पर एसिड से अटैक। देर राति खिड़की से फेंकल गेल एसिड, इलाज जारी। एमसीएस से दुष्कर्म के आरोपी फरार। सारण में पुलिस के लापरवाही उजागर, 5 पुलिस कर्मी के थमेलक नोटिस। मुंगेर में रामनवमी पर निकलल महावीर ध्वजा यात्रा। 156 पॉइंट पर पुलिस तैनात, डाउन से भऽ रहल छल निगरानी। केंद्रीय पुलिस बल सेहो मौजूद। बेतिया पश्चिमी चंपारण पुलिस 24 घंटा में सिक्का अपहरण कांड के केलक खुलासा। 1.5 लाख के फिरौती लऽ कऽ दुकानदार के अपहरण, 3 आरोपी गिरफ्तार, मुख्य आरोपी फरार। छपरा सिवान रेलखंड पर चले ट्रेन में लूट। थावे टाटा नगर एक्सप्रेस में युवक के बाइक लूट कर बदमाश चले ट्रेन से कूदल, अमेरिकन पिस्टल चाकू बरामद। समस्तीपुर के लड़का दिल्ली में केलक विवाह। समस्तीपुर आबि रेप अपहरण के लगेलक आरोप। युवक बाजल जे प्यार केने छलहुं, परिवार के प्रेशर में झूठ बजलहुं। समस्तीपुर में शॉर्ट सर्किट से लागल आगि, 18 टा घर जरिकऽ स्वाहा। तेज हवा के कारण फैलल लपटा। गांव के लोग रामनवमी मेला देखे के लेल गेल छल। सोल कलकत्ता के बीच नया रूट पर चलत स्पेशल ट्रेन। समस्तीपुर, बरौनी, मुंगेर, भागलपुर के रास्ता चलत गाड़ी। 18 कोच के साथ ट्रेन के होयत परिचालन। मिथिला में एकटा प्रमुख तीर्थ स्थान अछि अहिल्या स्थान, जतय पूजा करे के लेल नेपाल से आबैत अछि श्रद्धालु। रामनवमी पर एहि मंदिर में चढ़ैत अछि बैगन के भार। मधुबनी जिला नरवा उत्क्रमित उच्च विद्यालय के अंग्रेजी विषय के बीपीएससी शिक्षक 10वीं कक्षा के 15 वर्षीय छात्रा के लऽ कऽ भागि गेल। ग्रामीण स्कूल में केलक हंगामा, पुलिस एफआईआर 10 गो बरामदी के देलक आश्वासन। सब शनि के तरह इहो शनि मधुबनी जिला के बिस्फी थाना परिसर में जनता दरबार के आयोजन कयल गेल। अंचल अधिकारी आ थाना अध्यक्ष के संयुक्त अध्यक्षता में भूमि आ राजस्व से जुड़ल विवाद के सुलझायल गेल। गंभीर भेल जा रहल अछि जल संकट, सूखि रहल अछि नदी और पोखरि, लगातार नीचा जा रहल अछि भूजल स्तर।